अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनैक। यह कार्यक्रम के माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रम के हम आरम्भ करै छी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन पुनः हमरा सब परमेश्वरक वचन अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। हमर पूर्ण विश्वास अछि कि अहाँ सब तैयार होयब। एहि विश्वासक साथ हम आजुक अध्ययन अहाँक सन्मुख में आरंभ कऽ रहलहुँ हेँ। जेना कि अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन कुरिन्थियोक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ, तकर 8 अध्याय के। एहि अध्यायक आगूक प्रभागमे देखायल गेल अछि जे साधु पॉल हुनका सभक आज्ञा दऽ रहल छथि, अहाँ सब विश्वाससँ आ बड आशाक साथ बनल रहब। आब ओ सब विश्वासक प्रतिफलक गवाही दऽ सकैत रहथि। हुनका सभक लग ज्ञान और ज्ञानक प्रकाश छल आ हुनका सभक हृदयमे साधु पॉल आर दोसर प्रेरितक लेल बड महत्वपूर्ण स्थान सेहो रहनि। तेँ ओ सब हुनका आदेश शिरोधार्य मानैत रहथि। जे आदेश ओ दैत रहथिन तकरा ओ सब धीरोधार्य कऽ लैत रहथि। एहिठाम अनुग्रहक विषयमे सेहो एक बेर पुनः चर्चा होइत अछि। आब हमरा सब आजुक दिन दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 7 पदक ऊपर विचार करब। तैँ जेना घर बातमे अर्थात विश्वास, वचन, ज्ञान आर सब प्रकारक यतनमे आर एहि प्रेममे जे हमरासँ राखैत छी बढ़ैत जाइत छी, ओही तरह एहि दानक काजमे सेहो बढ़ैत जाउ। एहिठाम साधु पॉल दान देबाक विषयमे बड विस्तार रूपमे कथा करैत छथिन। पद 7 कहैत अछि कि तैँ जेना हर बातमे अर्थात विश्वास, वचन, ज्ञान आर सब प्रकारक यतनमे आर ओहि प्रेममे जे हमरासँ अहाँ राखैत छी बढ़ैत जाइत छी, ओही तरह एहि दानक काजमे सेहो अहाँ सब बढ़ैत जाउ। एहि तरह एहिठाम साधु पॉल अपन आज्ञाके जे प्रभुके प्रेरणासँ हुनका मुखसँ विकसित छनि अर्थात निकसैत छनि तकरा ओ बता रहल छथि अपन लोकक अर्थात कुरिन्थक विश्वासीके ओ बता रहल छथिन कि ओ पुनः एहि बातक कहैत छथि कि अहाँ घबरायब नहि, किएक तऽ अहाँ जिनका लेल दऽ रहलहुँ हेँ ओ अहाँक बहुत किछु देताह। एहि आशाके साथ अहाँ लागल रहू। हम आज्ञाक रीति पर नहि, मुदा आर लोकक उत्साहसँ अहाँक प्रेमक सच्चाई पर एहि बातक आधारित करैत छी आ तेँ एहि तरह हम अहाँसँ बाजैत छी। साधु पॉल एहि बातक एहि अध्याय के 8 पद में कहैत अछि, जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देखियौक। हम आज्ञाक रीति पर तऽ नहि, मुदा आर लोकक उत्साहसँ आर अहाँक सच्चाईक पराग कऽ एहि बातक लेल अहाँक लग हम बाजैत छी। एहि तरह साधु पॉल अपन बातक बड विस्तृत रूपेँ हुनका सभक लग कहैत छथिन। साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि जे देनाइ कोनो व्यवस्थाक अनुकूल नहि अछि, मुदा ई रिवाज सेहो नहि अछि वा कोनो रिवाजक अनुसार सेहो ई काज नहि थिक, मुदा परमेश्वरक आज्ञाक अनुसार विश्वासक रीति पर ई काज भऽ रहल अछि। साधु पॉल कहैत छथिन कि जँ अहाँ नहि देबैक तऽ कोना कऽ अहाँक भाय बहिन जीवित रहता जे तकलीफ मे छथि। बहुत पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथि जे हमरा सभक देबाक अछि, किएक तऽ दशमांशक विषयमे पुरना नियमक पोथीमे बड आज्ञाकारिताक साथ बतायल गेल अछि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पुरना नियमक पोथीमे दशमांशक विषयमे देबाक रीति पर बड कड़ाईके साथ परमेश्वर आज्ञा दैत छथिन, मुदा नवा नियमक कालमे प्रभुक दास साधु पॉल एहिठाम आग्रहक साथ बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेके देबाक अछि। साधु पॉल कुरिन्थक कलीसियाके ई नहि बाजि रहल छथि जे अहाँके दिस जे दिअ पड़ैत अछि तकरा लेल अहाँ कुड़कुड़ायब नहि, किएक तऽ हम जानैत छी कि अहाँ परमेश्वरक प्रेममे अपन लोकक लेल दऽ रहलहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम देबाक प्रेरणा स्वरूप दूटा बातक बाजि रहल छथि। पहिल कारण छल, ओ बताबैत छथि, लोकक उत्थानक लेल हमरा सभक देबाक अछि, आ एहि बातक उदाहरण ओ मकिदुनियाक कलीसियामे देखैत छथि। साधु पॉल एहिठाम कहैत छथिन कि अहाँके कलीसियामे बहुत लोक गरीब छथि, बहुत लोक आर्थिक रूपेँ तंगी हालतमे छथि। जँ अहाँ हुनका नहि देबैक तऽ हुनका के देतैक? अर्थात अहाँ परमेश्वरक लोक थिकहुँ हेँ, परमेश्वर अहाँके देने छथि, तेँ अहूँ अपन भायके बहिनके हुनक बढ़ोतरीके लेल दियौक, तकरामे अहाँ पाछाँ नहि रहियौक। दोसर कारण ओ बताबैत छथि जे अहाँके प्यार कतेक नीक आ सच्चाई पर आधारित अछि। ई बात तहने साबित होइत जहन अहाँ अपन जेबीके अपन लोकक लेल खोलि देबैक। हमर भाय बहिन, अपन दोस्तक लेल अपन लोकक लेल जेबीके खोजनाइ एतेक आसान बात नहि भऽ जाइत अछि। अहाँ जँ अपन दोस्तक लेल, जँ अहाँ अपन लोकक लेल अपन जेबीके खोलि रहलहुँ हेँ, तहने ई पता लागत कि अहाँ हुनकासँ सत्य रूपमे प्रेम करैत छी आ कतेक प्रेम करैत छी। अहाँ हमर प्रभु यीशु मसीहके अनुग्रहके जानैत छी जे ओ धनिक भऽ कऽ कंगाल बनि गेलाह, जाहिसँ हुनक कंगाल भेलासँ अहाँ धनिक भऽ जाउ। एहिठाम साधु पॉल प्रभु यीशु मसीहके राखि रहल छथिन एकटा नमूनाक रूपमे। ओ कहै छथिन कि जेना पिता अपन एकलौता पूतके दऽ देलनि, एहिसँ बेसी केकरो के दऽ सकैत अछि? मुदा सबसँ पैघ बात जे हुनका लग रहनि से अहाँके लेल ओ दऽ देलनि। तहन की अहाँ अपन धनमे से जे प्रभु अहाँके देने छथि कनेक निकालि कऽ अपन भाय बन्धुके लेल नहि दऽ सकलहुँ हेँ? ई बातक जँ अहाँ गम्भीरताक साथ विचार कऽ कऽ देखबैक तऽ बड्ड स्पष्ट भऽ जाइत अछि। जँ अहाँ देबाक स्तरक विश्लेषित कऽ कऽ देखबैक आ तकरा ऊपर विचार करबैक तऽ पायब कि प्रभु यीशु मसीह एतेक धनिक भऽ कऽ एहि संसारमे आबि कऽ गरीबक जकाँ रहलाह। हमरा सभक कारणे ओ कंगाल भऽ गेला, जाहिसँ हमरा लोकनि हुनका कारणे धनिक भऽ जइऐक। परमेश्वर चाहैत छथि कि अहूँ धनिक बनू। अहाँ गरीबीक अन्हार दऽ कऽ गरीबीक अन्हारक गेटमे नहि रहियौक आ ओहि दऽ कऽ अहाँ कहियो पार सेहो नहि करियौक। परमेश्वरक इच्छा अछि जे अहाँ धनिक बनि कऽ रहू। ओ ई नहि चाहैत छथि कि अहाँ गरीब बनि कऽ रहू, किएक तऽ अहाँ स्वर्गीय पिताके अब पूत बनि गेलहुँ हेँ, जे समस्त संसारक महाराजा धीराज थिकाह। मुदा ई धन कोनो गलत रीतिसँ जँ अहाँ कमा रहल छी तऽ ई बड्ड अनुचित बात भऽ गेल। आओर एहि बातमे हमर विचार यैह अछि जे ओ अहाँक लेल नीक अछि जे एक बरखसँ नहि तऽ ई काज मात्र करऽमे, मुदा ई काज करऽमे बहुत एहि बातक चाहमे प्रथम भेल छलाह। एहि बातक साधु पॉल एहिठाम 10 पदमे कहैत छथिन। ई घटना कुरिन्थक कलीसियामे जे देबाक कथाक आरम्भ करैत अछि तऽ यैह बात एक अनुमानित रीतिसँ नहि, मुदा व्यक्तिगत रूपेँ आरम्भ भेल रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल उदाहरण दऽ दऽ कऽ हुनका सभक समझा रहल छथिन, बुझा रहल छथिन कि अहूँ सब दियौक, जँ अहाँ सब देबैक तहने प्रभु अहाँके देत, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि देल करब तहने देल जायत। ध्यान दियौक, पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि देल करब तहने देल जायत। तैँ अब एहि काजक पूरा करियौक, जेना अहाँ इच्छा करयमे एहि बातमे तैयारी कयलहुँ हेँ, ओही तरह अपन पूँजीक अनुसार अहाँ पूरा करियौक। एहि बातक साधु पॉल एहिठाम 11 पदमे कहैत छथिन। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देखियौ। तैँ अब एहि काजक पूरा करियौक, जेना अहाँ इच्छा करबामे तैयार छलहुँ हेँ ओही तरह अपन पूँजीक अनुसार अहाँ पूरा करियौक। एहिठाम साधु पॉल कुरिन्थक कलीसियाक लोकक समझा रहल छथि कि जेना अहाँ मनोमे इच्छा कयने छलहुँ हेँ कि हुनका हम देबनि आ बहुत देबनि आ जरूर देबनि, तऽ एहि इच्छाके अहाँ पूरा करियौक। ठीक अछि कि अहाँके मोनमे एतेक नीक इच्छा जागृत भेल अछि। पौलुस एहिठाम बाजि रहल छथि, जेना अहाँ सब अपन कथाके पूरा करबाक विषयमे कहैत छी ओहि तरह अहाँके पूरा करबाक अछि। अहाँ जेना वादा कयने छलहुँ हेँ, अहाँके अपन वादाके निभेबाक अछि, तकरा पूरा करबाक अछि। साधु पॉल अपन लोगक बड जागृतिके दिस मोड़ि रहल छथि, अपन लोकक बड महानताके दिस लऽ जा रहल छथि, किएक तऽ जँ मनक तैयारी रहत तऽ दान एहिके अनुसार ग्रहण होइत अछि जे हुनका लग छनि, ई नहि कि हुनक अनुसार, ई नहि जे हुनका लग नहि छनि। एहिठाम साधु पॉल एहि बातक 12 पदमे बाजि रहल छथि। एहिठाम किछु बात बड महत्वपूर्ण अछि, तकरा ऊपर हमरो सभक ध्यान देबाक अछि। ओ कहलनि कि एहिके अनुसार ग्रहण नहि होइत जे अहाँक लग अछि, मुदा एहिके अनुसार ग्रहण होइत जे अहाँक लग नहि अछि। अर्थात अहाँ देबयमे कतेक तत्पर छी, अहाँ हृदयसँ दऽ रहल छी कि नहि, एहि बातक दिस परमेश्वरक ध्यान छै। तथापि जँ अहाँ केकरो किछु दऽ रहल छी तऽ एहि हृदयक साथ दियौक कि अहाँ अपन हृदयक गहराइसँ देबाक इच्छा राखैत छी। आ जँ अहाँक लग देबाक सामर्थ्य नहि अछि तऽ अहाँ नहि दियौक। दशमांश तऽ पुरना नियमक देबाक सिद्धान्तक एक प्रक्रिया छल जे आजुक दिन धरि नहि, मुदा आजुक दिन अहूसँ बढ़ि कऽ अछि। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हँ कि एक मसीहीके दशमांशसँ बेसी देबाक आवश्यकता अछि। ध्यान दियौक कि मसीहीके, अर्थात जे यीशु पर विश्वास राखैत छथि, हुनका अपन दशमांशोसँ बेसी देबाक अछि। अर्थात अपन कमाईके जे दशमांश अछि अहूसँ बेसी अहाँके देबाक अछि। मुदा इहो एकटा नियम नहि थिक। ई नहि कि दोसराके चैन और अहाँके कलेश मिलैक। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि कोनो काम एहि दुआरे नहि करब कि अहाँ दऽ देबै आ तकरा बाद अहाँके कलेश होइत, से काज अहाँ नहि करब। साधु पॉल एहिठाम 13 पदमे, अर्थात दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 13 पदमे एहि बातक बड स्पष्टीकरण कऽ रहल छथि, वा कहियो के स्पष्टीकरण दऽ रहल छथि। ई नहि कि दोसराके चैन और अहाँके क्लेश मिलैक। एहिठाम साधु पॉल कहैत छथिन कि अहाँके देलासँ जँ केकरो आराम मिलैत अछि और अहाँके कलेश भऽ जाइत अछि तऽ एहि लेल अहाँ नहि दियौक, जाहिसँ कि लोग ई कहत कि हँ अहाँ दऽ रहलहुँ हेँ। किएक तऽ प्रभुके सबसँ पहिने अहाँके जरूरत अछि। जँ अहीं भूखल रह कऽ दोसराके दऽ देबैक तहन अहाँ कोना कऽ खायब आ अपन धियापुताके की खुआयब। साधु पॉल एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि जे देनाइ कोनो एहन उदाहरणक बात नहि थिक जे अहाँके दियैए पड़त, अर्थात ई कोनो जबरदस्ती कथा नहि थिक। हँ, जँ प्रभु अहाँके देने छथि तऽ अहाँ उदारताके साथ दियौक, कुड़कुड़ा कऽ नहि दियौक, किएकि जँ अहाँ कुड़कुड़ा कऽ देबैक तऽ एहिसँ अहाँके कोनो फायदा नहि होइत। मुदा बराबरीके विचारसँ एहि कालमे अहाँके बढ़ती हुनक घटीमे काज करैत। अर्थात जँ अहाँ देबैक तऽ प्रभु अहाँके देत। किएक तऽ जेना हमरा लोकनि सुनलहुँ हेँ कि परमेश्वरक सिद्धान्त अछि कि देबल करब तऽ देल जायत, दैत रहू तऽ अहूँके देल जायत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जहन प्रभु कहैत छथि कि जँ देबल करबै तऽ अहूँके देबल जायत, तैँ हमरा सभक दैत रहबाक जरूरत अछि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 14 पदमे साधु पॉल एहि बातक कहैत छथिन, अहाँके भऽ सकैछ बा बढ़िआँ मोटर गाड़ी मिलल होइत, मुदा केकरो लग नहि छनि, आ जँ अहाँसँ माँगैत छथि कि हमरा दिअ, जँ अहाँ दऽ सकैत छी तऽ हुनका दऽ सकलहुँ हेँ, जँ नहि दऽ सकैत छी तऽ हुनका नहि दियौक। किएक तऽ एहि बातसँ जँ अहाँके स्वयं तकलीफ भऽ जाइत अछि, एहि बातसँ जँ अहाँ स्वयंके कतहु कुड़कुड़ाबैत देखैत छी वा पाबैत छी, तऽ एहि परिस्थितिमे, एहि स्थितिमे अहाँ कहियो नहि दियौक। यैह बात साधु पॉल एहिठाम बता रहल छथि। मुदा जे देबाक जोग छथि हुनका देबाक अछि, आ जे देबाक जोग नहि छथि हुनका देबाक नहि छनि। जेना कि लिखल अछि जे बहुत बटोर लेलखिन हुनका किछु बेसी नहि मिललनि, मुदा जे कनेक बटोरलखिन हुनका बहुत किछु मिललनि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी पवित्र पोथीमे एकटा विचार। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 15 पदक जँ अहाँ देखबै तऽ अहाँके बातक ऊपर विश्वास भऽ जायत। जेना कि लिखल अछि जे बहुत बटोरलखिन हुनक किछु बेसी नहि मिललनि, आ जे कनेक बटोरलखिन हुनका बड कम देबल गेलनि। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। एहिठाम साधु पॉल उजाड़िस्तानमे मन्ना जौर करबाक विषयमे इशारा कऽ रहल छथि वा एना कहियो तकरे उदाहरण दऽ रहल छथि। ओहि कालमे हमरा लोकनि जानैत छी कि जहन इसराइली लोकक भोजन वस्तुक कमी भऽ गेल रहनि आ कतहुसँ किछु आशा नहि रहै कि ओ सब की खायत, तहन पिता परमेश्वर हुनका सभक लेल मन्नाक उपाय कयने रहथि जे एक प्रकारक भोजन छलैक। पिता परमेश्वर तकरा बरखा कऽ हुनका सभक जौर करबाक विषयमे बतौने रहथि कि अहाँके जतबे जरूरत अछि अहाँ ओतबे बटोरब, एहिसँ जँ बेसी बटोरब तऽ ओ बात अहाँके लेल नीक नहि होयत, अर्थात ओ बटोरल अहाँके काज नहि देत। एहि तरह साधु पॉल एहिठाम बता रहल छथि कि संसारमे हमरा सब बहुत किछु बटोरि कऽ राखैत छी। एकर अर्थ ई कहियो गलत नहि लगायब कि अहाँ धन नहि राखू, अहाँ धन सम्पत्तिके बचा कऽ नहि राखू, से हम नहि कहैत छी। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि जँ प्रभु अहाँके देने छथि तऽ अहाँ जरूर दियौक, किएक तऽ एहिसँ अहाँके बढ़ोतरीए होइत। हुनका बेसी दिअ पड़लनि। साधु पॉल एहिठाम एकटा बातक साफ कऽ दैत छथि जे अहाँ अपन बातक हिसाबसँ अर्थात अपन कमाइके हिसाबसँ प्रभुके दियौक। अहाँके प्रभु जतेक कमाइ देने छथि ओहि कमाइके अनुसार अहूँ प्रभुके दियौक। विश्वासीके देबाक सम्बन्धमे साधु पॉल एहिठाम 16 पदमे बाजैत छथिन, आर परमेश्वरक धन्यवाद होइक जे अहाँक लेल वएह उत्साह तीतुसक हृदयमे डालि देने छथि। एहिठाम साधु पॉल 16 पदमे एहि तरह बखान कऽ रहल छथि। ओ कहै छथिन कि आर परमेश्वरक धन्यवाद होइक जे अहाँक लेल वएह उत्साह तीतुसक हृदयमे डालि देने छथिन। एहिठाम ग्रीक शब्दक ऊपर अहाँ विचार कऽ कऽ देख सकैत छी, तकर अनुवाद अनुग्रह कयल गेल अछि, अर्थात देनाइ एक प्रकार के अनुग्रह थिक। एहि तरहक अनुग्रह जँ अहाँके भेटल अछि, देबाक अनुग्रह, तऽ अहाँके एहिसँ घटत नहि, मुदा अहाँके धन बढ़ि जायत। जँ अहाँ गरीबके जे प्रभुक सेवा करैत छथि, जँ अहाँ हुनका मदद करैत छियनि, तकर मतलब इएह भेलै कि अहाँ बढ़ैत जायब, अहाँ घटब कहियो नहि। किएक तऽ प्रभुक ई मनसा नहि छनि कि अहाँके दिवाके, अर्थात अहाँसँ अहाँके धन केकरो दिया कऽ अहाँके गरीब बना देत। ई बात परमेश्वरक मोनमे नहि छनि, मुदा परमेश्वरक मोन छनि कि जँ अहाँके लग दियक अनुग्रह अछि तऽ अहाँ दियौक, एहिसँ अहाँ घटब नहि, मुदा एहिसँ अहाँ बढ़िए जायब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु चाहैत छथि कि हमरा सब सब बातमे आगाँ बढ़ैत जाय। जेनाकि पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्यायक 9 पद बताबैत अछि कि अहाँ सब बातमे बढ़ैत जाउ, जेना अहाँ आत्मिक रीतिसँ आगाँ बढ़ि रहलहुँ हेँ। एकटा बड़ कारगर कथा होइत जँ अहाँ दऽ देबैक। ओ यरूशलेमक गरीब सेवकक लेल दान अनबाक हेतु जा रहल छथि, अर्थात एहिठाम साधु पॉल जे यरूशलेममे प्रभुक सेवकाई कऽ रहल छलाह, ओ सब गरीब सेवक छलाह, हुनका लेल दान अनबाक लेल ओ जा रहल छथि जे ओ हमर समस्याक समाधान करता। एहि बातक आशासँ साधु पॉल ओहिठामसँ आगाँ बढ़ैत छथि आर बड उत्साहित भऽ कऽ अपन लोकक लेल दान जोर करबाक लेल जाइत छथिन। आर हम हुनका संगे ओहि भाइके पठौलहुँ जिनहक नाम सुसमाचारक विषयमे समस्त कलीसियामे पसरल अछि। एहि बातक अहाँ एहिठाम पद 18 मे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ एहिठाम 18 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। तकर सत्यापन एहिठाम भऽ जाइत अछि। आ पद 19 मे सेहो एहि बातक ऊपर प्रकाश डालल गेल अछि। एहिठाम हमरा सब देखैत छी जे तीतुसक हृदयमे हुनका समझक लेल बड महान स्थान छल। ओ एहिठाम देबाक परमेश्वरक महान घटनाक्रमक अनुसार देखैत छथि, अर्थात देनाइ प्रभुक नामसँ एकटा बड बड़ाईके बात भेल। एक बेर और बातक ध्यान दियौक कि देनाइ प्रभुक नामसँ एकटा बड बड़ाईके बात भेल, बड अनुग्रहक बात भेल। हम एहि बात पर अहाँके बताबैत छी वा ई कहब कि अहाँ सावधान रहू। जँ प्रभु अहाँके देने छथि तऽ अहाँ जरूर दियौक, आ जँ अहाँके लग नहि अछि तऽ जबरदस्ती नहि दियौक, किएक तऽ जँ अहाँ केकरो दऽ कऽ हुनका खुआबैत छियनि आर अहाँ भुखले रहैत छी तऽ एहि तरहक दान अहाँ नहि करियौक। मुदा हँ, उदारताके काजक विषयमे जिनक सेवा हम करैत छी, केओ हमरा ऊपर दुख नहि लगाबैक। एहिठाम साधु पॉल कहैत छथिन कि उदारताके काजक विषयमे जिनक सेवा हम करैत छी, अर्थात यीशुक सेवा, केओ हमरा ऊपर दुख नहि लगा पाबिक। एहिठाम साधु पॉल 20 पदमे बाजि रहल छथि कि जे सेवाक काज हम प्रभुक लेल कऽ रहलहुँ हेँ, हमरा ऊपर केओ दुख नहि लगाबिक। हम चाहैत छी कि जे केओ दऽ रहल छथि ओ खूब देख, मुदा दैमे कोनो तरहक कोताही वा कंजूसी नहि करिक। कोताही करलासँ की फायदा? साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि जे टाका पैसाके सम्बन्धमे बड्ड सावधानीके साथ खर्चा करबाक चाही, किएक तऽ ई बात एहन अछि जे अहाँक ऊपर केओ अङ्गुरी उठा सकैत अछि। ध्यान दियौक, टाका पैसा जे अहाँक लग अछि, जँ तकर जमा खर्च अहाँ राखि रहल छी तऽ अहाँ नीकसँ राखियौक, किएक तऽ एहि बातक लेल अहाँक ऊपर केओ अङ्गुरी उठा सकैत छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 8 अध्याय तकर 21 पदक दिस ध्यान दियौक। किएक तऽ जे बात प्रभुक निकट नहि मुदा मनुखक निकटमे सेहो उचित अछि, हम ओहि बातक चिन्ता करैत छी। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि, किएक तऽ जे बात प्रभुक निकटमे नहि मुदा मनुखक निकटमे सेहो उचित अछि, हम ओहू बातक चिन्ता करैत छी। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि हमरा सभक संवेदनशील रहबाक जरूरत अछि, जहन हमरा सब टाका पैसा के खर्चा बर्चा राखैत छी आ तकर हिसाब किताब केकरो दैत छी, किएक तऽ ई प्रभुक टाका पैसा थिक, तकर हिसाब किताब रखनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। साधु पॉल एहिठाम कुरिन्थक कलीसियाक बता रहल छथि कि जँ अहाँ अपन लोकक मदद कऽ रहलहुँ हेँ आ जे धन अहाँक लग जौर भऽ कऽ आबि रहल अछि तकरा ऊपर ध्यान दियौक, अनेरे तकर खर्चा बर्चा नहि करियौक। जँ अहाँ तकर अनेरे खर्च कऽ देबैक तऽ एहि बातसँ अहाँके कोनो लाभ नहि हैत, मुदा उलटले लोक अहाँक ऊपर अङ्गुरी उठायत। साधु पॉलक नजरीमे मुदा परमेश्वरक नजरीमे सेहो ई बात उचित अछि जे जे बात प्रभु अहाँके आदरणीय रूपे सौंपने छथि तकरा अहाँ आदरणीय रह दियौक, तकरा अहाँ अआदरणीय नहि बनाबियौक। आर हम हुनका संगे अपन भाइके पठेलहुँ हेँ, जिनका हम बेर बेर एहि बातक बताबैत छी जे ओ अहाँके उत्साहित करैत छथि, मुदा आब हुनका अहाँक ऊपर बड्ड भरोसा अछि, एहि कारणे ओ आर बेसी उत्साहित छथि। साधु पॉल एहिठाम एहि बातक 8 अध्याय के 22 पद में बाजि रहल छथिन। जँ अहाँ 8 अध्याय के 22 पदक देखबै तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 22 पद। एहिठाम बतायल गेल अछि कि अहाँक सावधान रहबाक अछि, किएक तऽ टाका पैसाके मामला थिक। आ जँ केओ तीतुसक विषयमे पूछत तऽ ओ हमर संगी आर अहाँक लेल सहकर्मी छथि, आ अहाँ जे ओ हमर भाय सभक बीचमे पूछैक तऽ ओ कलीसियाके पठाबल गेल आर मसीहक महिमा छथि। एहिठाम साधु पॉल तीतुसक विषयमे बता रहल छथिन। आब एहि पदक साथ हम आजुक अध्ययन समाप्त करऽ चाहैत छी। हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ गेल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।